जय मिथिला जय मैथिली। प्रणाम अहाँ सब गोटाके। ई देखियौ, ई दो छोट छोट टुकड़ा जे देखा रहल अइ अहाँ सबके, जे एकर सेवन करैत हैब से चिन्हिए गेल हैब ई कथी छै। ई अमृत बेल कहै छै, मतलब आओर एकर नाम गिलोइयो सेहो अइ। आ ई अनेको रोगके मतलब ठीक करऽ लए एकर उपयोग कयल जाइ छै। तऽ अमृत बेल एकरा तैँ कहल जाइ छै कि मतलब ई अमृत अइ, अमृतके समान एकर गुण छै। तऽ देखियौ, ई छै कि एकर उपयोग केना कयल जाइ छै से हम अहाँके आइ ई वीडियोमे बता रहल छी। तऽ ई बड़का टुकड़ा रहै, ओकरा हम दू टुकड़ा काटि लेलहुँ हेँ। एकरा जेनाकि ओना तऽ देखियौ, गिलोय अपनेमे बहुत फायदेमन्द छै, गुणकारी छै, लेकिन आर ई जे नीमके पेड़पर चढ़ल कतहु भेट जाय ने, तऽ सुनै छियै हमसभ कि ओ आर लाभकारी भऽ जाइ छै। तऽ नीमपर चढ़ल गिलोय कहै छै कि मतलब सोना पे सुहागावला नहि बात सुनै छियै, वएहवला बात छै। तऽ वएहवला हमरा सबके कतहु भेट गेल, तऽ ई लऽ कऽ एलखिन, तऽ हम कहलियै चलू दै छलहुँ। हम डालै छलहुँ हेँ रातिमे जगमे, तऽ हम कहलियै अहाँ सब सङ्गे वीडियो शेयर कयल जाय। तऽ एकरा छोट छोट दूटा टुकड़ा लऽ लेलहुँ, ओकरा धो लेलहुँ, मट्टी धूल मिट्टी रहै छै से धो लेलहुँ ऊपरसँ, आ एकरा कुचि लेलहुँ। कुचि कऽ एकरा काँचके जारमे, ग्लासमे जे हुए ओहिमे, घड़ाके पानि छलए, घड़ामे 8सँ 10 घण्टा पानि छलैए, ओवला पानि अहाँ 2 गिलास धऽ दियौ आ ओहिमे कुचि कऽ एकरा धऽ दियौ ओवरनाइट, पूरा नाइट लए, आ भोरमे ई हटा कऽ आ पी लिअ खाली पेट। अहाँके फर्क हम बाजब नहि, अपने बुझायत अहाँके।